रहे आ तब हम बैसली हन तऽ खेनाइ बनाबै लए। हे भगवान, कुछ नहि बुझाइ, आँचो नहि बढ़िआँसँ लगै है, जरनो काचे कुचे है बुझाइए। पेट में दर्द होइए, डाइनो के डाइनो करै छै। पहली पहली बार सुनलियै ये जे डाइनो के डाइन कऽ दै छै। एगो तऽ चूल्हा नहि पजरै छै हमर, धुकुर धुकुर भेल छै तखन से। अरे तोरा कहै छियौ गे ना जे हमरा दर्द होइए तऽ तोरा कहै छियौ, तोरा हाँ, कहै छियौ, पजरि गेलौ। गेलै। से पहिले कह ना। तोरा के कहै छ? आँय? तोरा के कहै छौ? तू अपना मुँह से बजै छे तऽ हम की चुपल रहू मौनी बिलाइ जकाँ? हमहूँ बाजब। नहि, तू मौनी बिलाइ एक तियारा बे, तू तऽ दंतकार छै सबसँ, बुझलिही ना? छित्ते तू छियै। तारा सिंह छै। के छित्ते आँय? छियै। दरोगनी कहाँ के रहीतन? ओहो कोनो कहऽ वाला बात छै? तोरे जकाँ धोछी रहू। जाने राशि गाड़ पर बे तऽ मुँह में जुबान में ताला लगा के बाजल कर, नहीं तऽ जुबान झीक लेबो से काहे चौक में गाड़ी ला तऽ। काज कर, काज कर। काज दिन कर, काज कर। दिन बीतै छौ, दाना बरकबैत बरकबैत तऽ खोआ कहाँ से बरकेबे? आ तोरा कथी बरकै हौ? पजरबो ने करे हौ, देखी ने केहन छै ये से। खीर के आधा धैले छियै। खीर के आधा देने तस्मैय छियै। बनबै। ये तऽ हमहूँ- तस्मैय। सुन ना, हम भैंसी ला चढ़ेने छियै, भैंसी के रान्हि के देबै तऽ भैंसी दूध देतै, बुझलिही? उहे जीवन जेतौ। उएह भैंसी के खोआ साथे खेतै। भैंसिए भऽ जेबै। चुप ना, अपने भैंसी के भैंसी साथे छै। भैंसी आ अपने भइए गेल भैंसी छै। छै, मुँह लगे भइए गेल जकाँ। छै। देखी ने पहिले। भइए गेल छै ये मुँह भैंसिए लगे हौ जकाँ। भैंसिए जकाँ, चुप। तोर तऽ देह दशा सब मुँह सब भैंसिए तोहर जकाँ लगे हौ सबटा, देखी ना, तोहर लगे हौ। छिनिया गे, डैनिया के डैनिया कऽ दै छै, की दोनी पेस दै छै एकरा। निराशी कहाँ के, धोती पेटमे कहाँ के, सुइया धऽ शंख देतै। निरा छछनी कहाँ के, जहिया से घर में ले तहिया से आतबे करे है नटंकी, नटंकी वाली कहाँ के। लाजो अकेला शरम मारले छै। तोरा मारले अकेला छौ। मारले छै। तोरा लकवा मार देने अखरै छौ, छै देखी ने तऽ पहिले। अकेला देखी पेनी ना। के भात जे छूटल छौ। तोरा तोरा मारने पेनी के हौ। भात। तोरा तऽ दिक्कत होय हो। तोरे तोरा तऽ चलते, दिक्कत होय हो तोरे गे, चलते ई बुझलिही दूगो ना? चूल्हा दू ठाम भेलै। तोरे तोरा चलते, चलते, तोरे चलते गे। तू नीक रहिते दियादिन तऽ हमरा सास जकाँ पुतोह जकाँ बसा के रखिते, सास बन चुप, के रहिते। तऽ एहने आ के एहन दियादिन, एहने एहन के दिनिया। ओ हँ, जेठ जेठ दियादनी के जेठ सा अथी सास जकाँ बुझै छै, लेकिन तू आ तिलगनी के तिलगनी जे बनल छी से सब दिन दरोगनी हमरा जे साय के अमर हुलुल, कमाई अमर भेलै। हुलुल, अमर सब हुलुल। दिन, हट, सब दिन हमरा साय के हाँ। कमाई भेलै। चुप ना। कहिया बाप रे ले छ, बाप रे, कहिया ले। जेना केहन सिया छौका में रहते रहते ई छुछिया ई भोरे भोरे के तऽ होशे न हो सिया के खिया पिया के रखने छियो ओते तक के आठ दिन भीतर जाइ भीतर। सब दिन पंजाब से जे कमा के अबै छलियै तऽ हमरे दै छलियै कि तोरा दै छलौ गे? कोचा तर में हमरा दै छलौ। तोरे दै छलौ, हमरा किया दे? से पहिले कहल पोस के पाल के तक केलियो ओनाहिते। मारी से रही। कहल चुप। माय रही ना केस पर के दूध पिया के, दूध पिया के पोसने तू छै न कहलकै की तू दो बेची। ये कनिया। की छै? ए, भूख बड़ जोर लागल अछि, आ खाय लए दिअ ने। तऽ उम्हर से जे अयला ना हाँ। तऽ आँख में टप्पर बान्हल छनि, उ उ नहि सुझलै ना नतिनिया जे एत्ता आ गेल ना। हाँ, ओकरा से मांगत ना। नहि, अहीं हमरा दिअ ने। ए बारहन से मारा बूढ़बे कहीं के भाग ना। नतिनिया के एक तऽ पूछे भोरे से गरा भोरे से हमर गरा चूल्हा नहीं जरैया। कहाँ के रही? जरना चिपरी भीज गेलिया जे हमर चूल्हा नहीं सुन गई। हिनका दै छियनि बना के तस्मोई खाए। कनिया, कथी बनेलहुँ? बड़ जोर भूख लागल, अहीं दिअ ने। कथी बनेबै से पहिले कहब तऽ। बुढ़हरा संखनी जे आयल छथिन से घर में आनने छियै आ ताहि दिन से लड़ै छनि हमरा सब बैठ कऽ, झगड़ै छनि, भावंश नहि हुअ दै छनि घर में, से बड़ निघरा संखनी से मांगत ने राक्षसनी से दैतिन से। अरे तू सब तऽ अहिना सब दिन लड़ैत रहै छ, ए तऽ बुढ़वा भूखे मरि जेतै की? सरवन पुतो से मांगत, सरवन पुतो से। 20 साल से तेल मलैत रहलै ने तरवा में, 20 साल से तेल मलैत रहलै ने गे गेचत सरदार की बनै। दुल्हन जे दुल्हन बना कऽ अनने होतै किया? घर में, दुल्हन तोरे छै एहन ने नतिनिया दियादिन दुल्हन गे। तऽ तू तेहन छी, दुल्हन तऽ बन के रहू। राक्षसनी राक्षसनी। तू तऽ राक्षसनी पूरा गाँव के खा के जिला के जेबही। अरे चुप रहू ना अहाँ सब। कोबरा बैसले हन तू तऽ, हम तऽ देखै ना 20 साल से बैठल छियै गे, आ हमरा सब टोला मोहल्ला में कहै है जे हमरा केहन छै भूख ओकर लागल। से न कहै छौ। अरे कनिया, चुप रहू ना। राक्षसनी छै। अया अहीं चुप रहू ना। चल चुरैनिया जखी डैनिया आइलो कि धोछिनिया, भाई बा कटनी, बाबा की बौनी, बटुआ कटनी, कुल खानदान के तुम अरे बाप रे, जय से लोक सुनै छै। अरे खाय लए नटुआ देखी भरे भरे साड़ी जाता बुझाता कि पूरा चंगी उठारी तर। तोरा लकवा धने नै छौ। पूरा। देख के सुंदर की के, देख खूबसूरती के, देख के खूबसूरती के। लखवा धन टीबी के बीमारी भऽ गेल छै, ये टीबी के बीमारी भऽ गेल छै, ये लखवा सब के ये टीबी के बीमारी भऽ गेल छै, चूल्ही वाला। अरे चुप रहू ना, हे भगवान। तोरा खेने हो गे, तोरा कैंसर धऽ लेने हौ, देखै। ए चुप रहू ना, हे भगवान। ए छोरा सबके कहै छियै, एहि घरमे दुनू के झगड़ा होइ छै से सोझराबै लए टपले कतौ चलि जाइ छै आ दुनू टा कुकुर जकाँ। सुन, 8 दिन के भाज लागल छै। हाँ। अइ एतबा से ओइ एतबा। सुनलियै साहब के बात, बाप रे। तऽ भुजिया रोटी खियाबैत खियाबैत आ चोखा खियाबैत खियाबैत तऽ जान लऽ लेलकै उ धोछिनिया भैबा कटनी। गे तोरा अपना भाई के खा ले, अपना से तऽ किया ने मांगै छै ककरा से? खा ले। आ पेंशन उठा उठा के जे मुँही कचरी के छोंगा दै छथिन ओकरा। गे तोरा नहि हौ, हमरा देखै की? छी तोरा नहि छन, नून पढ़ा के खिया देने छन। तो बुढ़वा के नून बना के खियाले छै। हम कहलियै, जे पेंशन के सोता सबके झुमका टीका गहवाबै अरे छै। तऽ चुप रहू ना, ए चुप रहू ना। आहि रे बाप, जखन भूख लगै आबै छै तऽ दुनू लड़िते रहै छै। बुढ़वा भूखे मरि जेतै की? ए, अरे कथी ले कमा कऽ अहाँ सबके देलहुँ हँ? ए ये कनिया, अहाँके नहि हम पेंशन उठा कऽ देने छलहुँ हँ? हमरा? हाँ। हमरा किया बुढ़वा? ए, तू हमरा कहिया कमा के देले? पानी जे ढारै छै देखी बुढ़वा के। देख ले, देख तोरी बला, देख ले तोरी बला के खा हो गया कतई। ई भाई सगा के भाई, ई भाई के, ई टोटी वाली के, ई माटी वाली के। राक्षस निकाल के ककरा उठा के आन ले, पानी ढारै या गरम पानी दे। अरे दाइ दाइ, चुप रह ना। कथी चुप रहू? हम पिलपिलाइ छी। ए तोरा नहि देने छियौ पेंशन उठा उठा कऽ। हमरा गट कट्टी छा तू गे। के हमरा कथी छै? हमरा कहियो ने देले। ककरा नहि देने छियौ? कहियो ने देले अरे छियौ। बाप रे। कहियो ने। सबटा पेंशन बेच बेच कऽ तोरा देने छियौ। कहियो ने, हम कुछ नहि जानै छी। आब लिअ ने, केहन दैया देखियौ तऽ सुन्दर अनने छी उठा के, सुन्दर लिअ। अरे बाप रे। लिअ, सुन्दर अनने छी उठा के, हम खियाबियन सब दिन के खा के। नौकरनी आयल छियन हम, गछने छी। खाइ लए दे लगे बाबू। दूटा बेटा जन्मेलहुँ कहलहुँ, एकटा राम एकटा श्याम आयल। बड़का घरमे दुनूके बियाह कऽ कऽ पुतहु बनलहुँ आ ई हाल केले। ककरा दुःख कहबै जे खाइयो पर आफत भऽ गेल छै। एहन बेटा पुतहु कोन काम के? दूटा बेटा दूटा पुतहु, एकोटा सँ सुख नहि। ओ कहै छै हमरा बेसी देलकै, ओ कहै छै ओकरा बेसी देलकै, से बुढ़वा के की दो? अरे हम तऽ दुनू के बराबर देलियै। सब किछु पेंशन तेंशन बेच कऽ एकरे सबमे लगा देलियै। बाबू लग कहै छै बेटा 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 बेटा। लाठी होइ छै, नहि होइ छै लाठी। एहिसँ नीक बेटी नीक होइ छै, जे पता चलै छै जे बापके मन खराब छै तऽ दौड़ल अबै छै, सेवा करै छै। बेटाके बने भेलै एकटा बेटा एकटा पुतोहु। अरे बाप, की की भेल काका यौ? एना किया कनै छी? ए बौआ, आइ बुढ़वा टूटि गेलो रे बाप। की भेल बाजू ने? आइ फेर घरमे झगड़ा उगड़ा भेल की? बौआ, आइ तऽ पुतहु घरमे पानि देह पर कऽ ढारै छलो रे बाप। अरे अहूँ तऽ बेवकूफ छी ने आयौ। जरे कथी नहि देलियै रे? रे पेंशन के बेच कऽ एकरा सबके दए देलियै। आयौ, जेकरा एतेक जमीन जायदाद रहतै ओ एते दुख करतै? ओकरे अहाँ तऽ बेवकूफ छी। हैं? अरे एकटा काज करू अहाँ। हम बेवकूफ छी भाई? आइ मानि कऽ चलू, पेंशन उठा कऽ तऽ अहाँ दै छियै हुनका सबके हँ। आ खाय लेल नहि दैया। नहीं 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 रो बाप आइ कहै छियै गर्मो पानि धऽ देलक हँ देह पर। मंगलिए खाय ले एकटा काज करू काका की अहाँ जे छै हाँ ई जते जमीन जायदाद अइ हाँ सबटा बेच लिअ हैं? सबटा बेच कऽ आ निकलि जाउ तीर्थ स्थान पर अरे सब मिलै जेतै तखन रे अहाँ जे अखन बिलटि रहल छी तऽ कोनो चिन्ता छनि हुनका सबके नहि छै ने नहि से तऽ नहि छै हाँ जमीन जथा अहाँ बेच लिअ हाँ आ सीधा तीर्थ स्थान पर चलि जाउ आ कहू तऽ हम बेना अखन के दै छी एक कट्ठा हमरो दऽ देब हाँ तऽ ठीके कहला रे अरे उ सब मानते नहि जमीन माल जाल जकाँ नाथि दियौ जमीन तऽ सबटा हमरे नाम पर छै छै ने? हाँ बेच का सीधा तीर्थ स्थान निकलि जाउ अहाँ। ठीक कहला बाबू रो की करब मारि ढक्का एहिसँ बढ़िया बेच कर तीर चलि जायब हैं? चलि जाउ। हैं? कनिया तऽ छोड़ि कऽ 10 साल पहिने चलि अच्छा, नहि करब, बाबू नहि करब, नहि करब। ई इएह बुझि हमरा नहि कोइ देने छलै रे नुनू ठीके बात कहै छी ने हाँ। एतेक जमीन जथा लऽ कऽ अहाँ की करब जब दुखे काटि रहल छी एकटा काज कर बाबू हाँ? हम सबटा बेच देबै हमरा ग्राहक ठीक कऽ दे हैं? आब एकरा सबसँ कोनो मोह माया नहि अखने हम हाँ जाइ छियै गाँवमे हाँ एक कट्ठा नहि हेतै तऽ हमहूँ लऽ लेब और लऽ लिअ बाबू हैं? तू तू ठीक कर हम सबटा बेच देबै बाबू हम आइए अहाँके ग्राहक ठीक कऽ दै छी हम जो स्थिर रहू अहाँ आइए हम ग्राहक ठीक कऽ देब अहाँके ठीके कहलक कि ए बुढ़वा कला ठीके कहलक हँ सबटा बेच देबै बिलटि जेतै बिलटि जेतै ए माय बापके इज्जत नहि करतै तऽ ई सम्पति हम कथी लए रखने छी बाप रे आब की हेतै बुढ़वा तऽ कहै छै सबटा जमीन हम बेच लेबै हमरा सबके तऽ खाइयो के उपाय नहि रहतै केना कऽ कतऽ से की करबै बैठले छियै ये खाना उना नहि बनेबै तू बैठू ने कथी खाना बनेबै दिमाग खराब भेलै बैठू अरे भूख लगल है तऽ खाना नहि बनेबै खाइ छी खाना आउ बैठू एठी की बात छै आइ देखै छी पुलोसी बैठबै की बात छै हमरा आकाश पाताल सूझल यऽ अहाँ कहै छियै की बात छै की बात छै की बात छै से कही सुनू ने बुढ़वा की कहैया बाबूजी जी अहाँके से जे सबटा जमीन हम बेच लेबै हीरा लाल भैया के कहै छलै सबटा बात बुझलखिन बेच लेबै। हँ पूरा बात कहै छलखिन ओ अहाँ आर खाइ लए नहि दै छियै बुढ़वाके तऽ की कहतै आँय? खाइ लए नहि दै छियै ओ जे छै देखे कहै छै हम देबे नहि करबै तऽ हमही सब दिने खा दियै खाइ लए से पहिले कहू ने जे ओ नहि देतै तऽ अहाँ देबै ने खाइ लए आँय अहूँ ओनाहिए करे लगै छी तऽ बुढ़वा की करतै बेच देतै तऽ की करतै की करबै बेच देतै तऽ ओकर कोनो जोगाड़ सोचबै ने जे केना जोगाड़ इएह छै जे बुढ़वा आबै तऽ जे चीज मांग करे ओकरा खाइ लए देल करियौ एकटा बुढ़बे टा ने बचि गेलियै सब तऽ मरिए गेलियै हँ अहाँके माय तऽ मरिए गेल तब एकटा बुढ़वा बचल छै ओकरा सेवा करबै तबे ने हैत कुछो हँ। नहि तऽ सबटा बेच देत ओकरे नाम पर मे तऽ छै हम अहाँके की कहै छी अहाँ अपना बाबूके समझाउ बुझलियै जे कहुना बुढ़वा मानि जाय जे नहि बेचै तऽ की रहत बाल बच्चा लए से पहिले कहू तऽ ई तऽ भीख कटोरी लऽ कऽ अङ्गने अङ्गने भीख मांगै नहि तैयो नहि गुजारा दिन गुजर से तैयो जाइ नहि छी- पेट भरत कतौ से से जाइ छी पहिले कहू। बाबूके समझाबै लए हम हँ बाबूके अहूँके कहै समझाउ। छी कनि खाना पीना बढ़िआँ जाइत के बुढ़वाके देल करियौ हँ तऽ हम देबै आब हम की करबै जे कऽ लेलियै से तऽ कऽ लेलियै से अच्छा, पहिले ठीक कहू छै। ने ठीक छै जाइ छी हँ जाइ छी बाबूके कहै लए कतऽ छै बाबू बाबू एहने दूरा दिसन कतौ हेता हुनका समझा दियौ ने अच्छा जाइ छी समझाबै लए अहाँ खाना उना बनाउ ठीक छै हमहूँ खाना जाइ छियै बनेने तऽ छियै लेकिन आनि कऽ देबै खाइ लए खाना कऽ की करबै नहि करबै बाप रे बा हमरा तऽ किछो नहि बुझाइए की करू नहि करू ई बुढ़वा पेड़ के राख देले यऽ आब कहै छै जमीन जथा बेचतै आहिर बाबा कते चढ़ाबैत रहलखिन हुनका घर में अपना नहीं झगड़ा दन होइ छै जेनाकि एना ककरो समझाबे के चाही कि जमीन जथा बेच दिए ये लाली आ गुस्साल किया रहै छै तमसायल नहि रहू कते नीक हँसैत बजैत रहै छै तऽ हमरा नीक लगैया किया अहाँ अथी तमसायल छी कहू तऽ खुशी से तमसायल छी खुशी से खुशी से ना हाँ। ताहि दुआरे माछ लौलहुँ हन तऽ केओ ना हारब खाली बुआरिये लोलियन चौक पर मलावा पर चलि तऽ ई मछली के की करियो जे फेंक दियौ उम्हर आँय? ये फेकियो नहीं है हाँ फेंक दियौ बाप रे ए 200 रुपया में ले लिए 200 रुपया में आइ कमेलिए हन 200 रुपया कहली कि जाइ छै ई कनिया ये लाखों लाख के संपत्ति चूल्ही में लागे वाला या किछ बुझल या चूल्ही में लग आँ? कथी है हे भगवान ई मनसा तऽ किछु बुझबे नहि करै छै ये हीरवा बौआ आयल छलखिन हँ आ बाबू के कान भरै छलैया कि कि काका हो सब जमीन जथा बेच के आ चल जा तू धन उ धर्म पुण्य करैत रहिया, दान पुण्य करिया होता, खूब कहिया नीक नीक चीज। तऽ बाबू कहै छलखिन कि हँ रे बौआ ठीके कहले हँ, जाइ छी सब धूरे धूर बेच देबै। आँय ओहि जखन से सुनलियै हम तखन से तऽ बुझाइया कि पानि नहि घोटाइया। अरे ओहि हिरवा छोड़ा कहै लए आयल छला। हँ। ई सार साला लपका कतबे काने छी बुझ हमरा तऽ देख जे मन होइया कि उक्का लेके ओकरा झरका देती। मुड़ी मचरा के अपना घर में झगड़ा तऽ नहि होइ छै। हाँ? आइए। आ बाबू के चढ़ाबैत रहलै आ बुढ़बा के। तऽ आब की करबै हम ये? आँय? आब तऽ हमरा कुछ फुराइते नहि ये। अहाँके कहैत रहै छी हम ए बुढ़बा के आबे तऽ कनि टांग दाबि दियौ, कनि पानि दियौ गाड़ीमे, खाय लए दियौ गाड़ीमे, से नहि करब। 8 दिन तू रख, 8 दिन तू रख, तऽ लिअ जमीन मे अरे, हम जे गौना होके अयली तऽ हमरा एके महीना पर उठो छिनी हमरा अलग कऽ देलक। आँय तऽ उ पहिने बाबू के देखभाल करतै कि हम बुढ़बा के देखऽ जइयै? बुढ़बो तऽ ओकरे दै छलैया ने, दै छै अखन तक ले दैते छै। ये हम किया देखभाल करबै? हम नहि करबै। ये सुनो हमर गप। हाँ बाजू। घर में ले उ बड़का ठीक छै। हाँ। तऽ केलकै। हाँ। अहाँ जे छोट भऽ के एलियै तऽ अहूँ ने करबै कि अहाँ नहि करबै? कि अहीं बड़का भऽ गेलियै घरमे? ये 8 दिन हम खुआइए देने छियै, तऽ 8 दिन बाद उठो छिनिया ने खुआतै कि हम ही 9 दिन खियाइए बुढ़बा के? ठीक छै, 8 दिन के लेल एबै, उ 8 दिन खियाउ, उ 8 दिन के तऽ बुढ़बा एबै जाइए बेच कऽ तीर्थ यात्रा कर तऽ हम ये गोर लगै छी, किछु एहन करू ने बाबू के मनैयौ ने। उ मुड़ी मचरा के बाबू के तऽ कान भर देल छै। बाबू कहलखिन हम बेचबै जमीन जथा, बेच देती हम तऽ बेलाला भऽ जायब, कहाँ जायब, की करब, कहू ना। हँ ई बात तऽ सही कहै छी अहाँ, सबटा बेच देतै तऽ कतऽ रहब अपना? सएह ने। कते नीक घर आर बान्हल छै। अइयो कहीं बेच देलकै बाबू तऽ हम तऽ कतऽ रहबै? अच्छा सुनू एगो गप। हाँ। आइ जे छै अहाँ नीकसँ माछ भात बनाउ, बुझि गेलियै? दूर अहाँके तऽ माछे पड़ल यऽ। माछ भात किया देबै बुढ़बा के ये? बाबू के ना? हाँ पटनी बुढ़बा माछ भात खोजैत रहै छै, कते दिनसँ भुखायल छै ने। ये तब तऽ बाबू हमरे सब में रहथिन की? ताहि दुआरे ने कहलहुँ। अहाँ सुनू सब ने, कहलहुँ की माछ लऽ के हम जाइ छी, हाँ। अहाँ जाउ ने बाबू के पटिया के लऽ आयब। हम नहि आबै छी बाबू के पटिया के। हाँ। अहाँ माछ नीक से बना हे आ तते देबै ने मसाला जे गम गम करे तऽ बुढ़बा सुनै जायत। हाँ नीक जकाँ सरिसो पीस के तर के बनाबै छी। जाउ ने, हमरा तऽ टेंशन हो गेल यऽ। नहि लिअ अहाँ टेंशन, हम छियै ने, हम जाइ छियै बुढ़बा लग। ठीक अहाँ बन बुढ़बा अपना दूरे पर यऽ। दूरे पर, हाँ दूरे पर छथिन, जाउ ने। ठीक। जाउ। किछु नहि छोड़बै, सबटा बेच कऽ निकलि जेबै। तखन आँखिक नोर पाछामे लगा कऽ पोसतै। बाबू बाबू की भेल? की भेल बाबू? की भेल? ऐं? की भेल अहाँके? की भेल अहाँके? उठू ने। खेलह? उठू उठू। खाना खेलह? अरे आइ के वहाँ सूरज उगलै रे? पूरा बेमार उगले, पूरा बेमार। एम्हर उगै छै उम्हरे ने उगते हौ। आइ तो सब हमरा पूछै लए रे बाबू खेलहक? ऐं? हमरा तऽ होइए कि सब ने खिबै छै तऽ हम की बाबू के पूछेबै? जे कहियो कनिया सबके पूछली जे बुढ़वा के की देली खाइ लए? अरे जो जो बुझि गेलियौ, हमरा नहि ककरो जरूरत अछि। बाबू हम माछ लऽ लियन माछ। खिसियाबो ने बाबू। अच्छा जो ना तो अपने खाइहे आ ओहि कनिया के खियबियै जकरा आँचरा में घुसल रहै छै। तहु जो जो, अरे जो ना। सुन ना बाबू, सुन ना। किया करबै छै बाबू? तम सावन बाबू हो सब अंगना घर में झगड़ा नहि होइ छै, बुझि गेलऽ? अरे सब अंगना घर में होइ छै, बुढ़वा के खाइ लए नहि दै छै, बुढ़वा के देह पर गरम पानि उझलै छै, सब अंगना में होइ छै। वाह बेटा वाह, जियैत रह जियैत रह बाबू रे, अहिना जियैत रह। हे गरम पानि उझलि देलका हौ? अखने हम जाइ छियै डाँर तोड़ि देबै। डाँर तोड़ि हम तऽ मुड़ियो तोड़ि देबै हम। हाँ। आब आब किछु नहि हेतौ, आब तोहर दुनू के मुँह माया बुढ़वा खत्म कऽ लेलकै रौ। आब जेबै तीरथ करै लए। नहि हो बाबू, एना नहि करब। एना नहि करब, हम यार बिलटि जायब। बिलटि गेला तऽ बिलटि, बाप बिलटै छै तऽ किछु नहि। ए तोरा सबके एते टा सब पोसलियौ बौआ रे, लड़ू खेबै बाबू रे, ई खेबै बाबू रे, पढ़ै लए स्कूल जो जवान कऽ देलियौ, बहु कऽ देलियौ, तै बुढ़वा दूर भए गेलौ। सुनो ना बाबू, तोहर बाबू नहि किए ने देला चॉकलेट? तोरो बाबू किए नहि आ तऽ चलल हम बाबू के बड़ केलिए तोरा जकाँ नहि घरवाली जकाँ तोरा जकाँ मरै छियै कऽ पूछे ला नहि एलै ए, सुन ना बाबू हमरा आरके मालूमे नहि रहै बाबू की कहियो हम आर जाइ छलियै सुबह के जाइ छी कमाइ लए तऽ साँझ मे आबै छी ऊपर में बैठो ना हैं, तऽ मालूम रहतै तब ने ऊपर मे बैठो ना कथी ला बैसू हमरा कुछो मालूमे नहि रहतै तब केना हेतै आइ हमरा मालूम भेल जे बाबू के एना एना केलकै हन उ छौड़ा कहलक कथी नाम छलै रौ हाँ। आब एकटा काज हेतौ पंच एतौ कागज बनतौ बुझली कि हमरा तो सब जँ नीक जकाँ रखबे तखन तऽ ई सम्पत्ति जे हमर छै से तोरा हेतौ आ तोरा हेतौ नहि तऽ हमरा जकरा मोन हेतै तकरा दऽ देबै हे अते अथी नहि बना बाबू बुझि गेलक हम करबाओ बाबू ठीक से तू बैठ अरे जखन बेटे नहि तऽ पुतहु कतऽ से रे? बाबू आब हम यार करबो हमरा आर के मालूम नहीं रहे ना पहले नहीं आब छलै। मालूम भऽ गेलै आब सेवा सब करबा छौड़ा बाबू आब हाँ बुझि गेली जे बाबू सबटा सम्पत्ति बेच कऽ तीर्थ यात्रा पर चलि जेतै रो किछु नहि देबो आ देबो तऽ जाबे जिन्दा रहबो हमरा देखबी तखन तऽ ठीक छौ आ नहि तऽ जकरा मोन हेतै तकरा लुटा दे। बाबू गलती भऽ गेलै एक बेरी माफ कर दहक ना अखन ये बोलबै छी हम दरभंगा वाली के दरभंगा वाली ये दुनू आब कहाँ आबो इम्हर आइये डाँरे तोड़ि देबै दुनू दुनू के की बोला प्यार कर दे हैं? कमर गेलहुँ हमर बुढ़वा मरै छै बाबू आब नहि करतै। इलाज नहि हैं? चिंता नहि करऽ बाबू आ घरवाली के साड़ी लिपस्टिक हैं? नीक नीक एक भोजन। कतऽ गेलहुँ दुनू हे हट दुनू दुनू के पिटाइ लगतै तबे चलतै काम जल्दी यार, तू बनेने छी ने रे आब नहि हेतै आब आब नहीं अब ये नहीं अब आ चल अगने में डार तोड़ देबो ओकरा चल तोरे सामने में डार तोड़ दै छी हम चल हैं तब हेतौ ना सवार अरे डार कथी तोड़बी अरे ओकरा बुझाबी ने डार तोड़ै अब छी बुझि गेलै ना हैं? आबै छै तोरा से माफी मंगवा दै छी आब माफी मांगू बाबू के नेता खैया अहाँ तऽ एना बाबू के खाइयो नहि देलियै गरम पानि उठे देलियै देखियौ बाबू के हालत। पुछियौ बाप रे बाप। पुछियौ गरम पानि से रखी डरबा के देखियौ कि हमरा डर होइया हैं? आब नहि आइये, करतै बाबू अहूँ खाइ लए नहि दै छियै बाबू के हैं? लड़ सब एना करब तऽ कान हाथ सबके तोड़ि देब एहि सब बाबू के खाइ लए दियै पर सेवा सत्कार करे पड़त बाबू से गलती बुझलियै? मांगू सुनू ना खाय लए दै छियै बुझलियै लेकिन ई जे झगड़ा करे है गरम पानि हम नहि उझलने छलियै गरम पानि ओ उझलने छलै देखियौ ने केना अबियौ मुँह सुन, से एकाइ छै। ऐ किया गरम पानि ओकर उझलने कहतै ओकर कहतै हैं? ये अहाँ एना किया करै छी गलती मांगू बाबू से अरे बाबू हमरे से से गलती गलती मांगू। भऽ गेल दुनू हम ही जाइ छी तीरथ नहीं, करै बाबू, लए। नहीं। नहि रुको बाबू गलती मानी सुनत ना, गलती किया हम मानू। पैर पकड़ै छी? पैर पकड़ै छी? हम पैर पकड़ू? पकड़ू नहि ये पकड़ू ना हम पैर पकड़ै नहीं वो छी, पकड़ने छै हम नहीं पकड़बै बुझलखिन राय देखियौ ये ने। दुनू आदमी पकड़ू ना दुनू आदमी देख रही तेरी पकड़ू अहाँ देख रही तेरी हैं? पकड़ू नहीं दुनू जा तू बाबू सुनत ना हिनका हम बेटा कमेता ना हम बना बना के खिएबन पकवान सब बुझलखिन ना पकड़ू तऽ दुनू आदमी माफी मांगू अहाँ दुनू आदमी बैठू बाबू गोर अहूँ लगै बैठू। हमरा तऽ कखनो मारि लेबै अपना कनिया के कहियौ ना हम तऽ हरदम पैर पकड़ले रखते यार जो बड़का छथिन जन्मेने छथिन आब नहि करतै गलती बाबू पैर पकड़बै तऽ अरे हम बाप रे भागि बाप जायब। ऐ तऽ ऐ तऽ लगैया जेना ऐ काई घर में किछु भेबे नहि केलै कहियो तऽ बुढ़वा तऽ घी मलिदा खा कऽ महत भऽ गेल छै मोटा गेल छै ए ये मैलम बाबू लग जे छै ने बड़का बड़का कुटिया दू तीन गो लऽ देबै हाँ चलो हम जाइ छी शाम में मांस लाबै लए बाबू के मांस खायब साँझ में अखन माछ तऽ दियौ पहिने हमरा वचन दे हाँ। जाबे हम जिंदा छियौ दुनू आदमी अलग नहि रहमे हाँ अलग नहीं रहबे एक में रहमे हाँ एक में रहबे पटतै कहलिए से कि रहतै। बाजार से ना बाबू ला चमन पर आसा हॉर्लिक्स के डिब्बा आन दीतिए मोटेतै बाबू ना हाँ साँझ में आनि दै आ है कनिया हाँ। तो दुनू जे ठीक रहबा ना एहि दुनू बेटा हमर ठीक रहतै तऽ वएह हॉर्लिक्स आ च्यवन प्राश सब बेसी शक्ति देतै हमरा ठीक छै चल आ भैंसो के दूध बाबू लाबि देबो तोरा लेल हम अहूँ ई भैंसी के दूध खिएतै अहाँ गाय के दूध 1 किलो के चल चल हाँ। चल देबै आनि आनि कऽ कऽ। माछ भात बनेले माछ गाय के दूध दे हाँ माछ भात की बोले अरे अनार आनि कऽ देबै केला आनि कऽ देबै दूध खिएबै हाँ बाबू के मानबे तहन ने हेतै ये चलू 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 बुझलियै दर्शक लोग के नमस्कार। देखलहुँ अहाँ सब। नमस्कार दर्शक लोकनि। देखलहुँ अहाँ सब, अहाँ सब नहि मौगी आरके बात पर उड़ब, नहि तऽ इएह हाल हैत, घर उजरत, घर बिगड़त। एहि दुआरे अहाँ सब एहन काम कहियो भूलसँ नहि करब। आ हरेक बेर अपना दुनू भाई एकदम से मिल के रहबै ने, एनाहिते घर सजल एनाहिए सजल रहत घर। आ बुढ़वा बौ रहे चाहे मम्मी रहे, सबके मानल करियौ, तब एकदम से खुश। कनिया तऽ 10टा मिलत, लेकिन बाबू नहि मिलत, बाबू एकेटा मिलत। एहि दुआरे अहाँ सब गलती नहि करब दर्शक लोकनि। नमस्कार। मिथिला मैथिली इंटरटेनमेंट के देखऽवला सब दर्शक के हम मिथिला मैथिली इंटरटेनमेंट के तरफसँ हम घंटीलाल अपने सबके दुनू हाथ जोड़िकऽ नमस्कार करै छी, प्रणाम करै छी। अखन जे किछु अपने सब देखलहुँ एहिमे एकटा मैसेज छै, आ ई मैसेज हर घरमे छै। माय बाप अपना धियापुताके जन्मबै छै, धूप होय, बरसात होय, मुसीबत होय, आफत होय, सबसँ बचा कऽ ओकरा जवान करै छै, शादी ब्याह करै छै। मुदा अन्तमे माय बापके ओहि धियापुताके की कर्तव्य बनै छै माय बापके प्रति, सएह चीज एहिमे देखायल गेल अछि। आशा करै छी कि अपने सबके ई चैनल जे देख रहल छी ताहि पर नीक नीक कॉमेडी भेटत आ संग संग किछु एहनो विषय भेटत जाहिसँ अपने सबके ज्ञान अर्जित करबाक चाही। इएह एहिमे एकटा मैसेज अछि। हम आशा करब कि मिथिला मैथिली इंटरटेनमेंट पर नीक नीक मैथिली कॉमेडी देखऽके लेल एकरा लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू। सब्सक्राइब कऽ देबै आहे आ घंटी काका, घंटी के निशान पर एकदम से आंगुर से दबेबै।